अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आप सँ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर पीडीएफ के रूप में डाउनलोड कऽ सकै छी। एकरा लेल अपने देख सकै छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। राम मंदिरक लेल चंदाक धन केर गबन के मुद्दा तेजी सँ बढ़ि रहल अछि। श्री राम जन्मभूमि तीर्थ क्षेत्र ट्रस्ट के अध्यक्ष महंत नृत्य गोपाल दासक शिष्य महंत कमल नयन दास सेहो एहि पूरा मामिला के जांच के मांग कयने छथि। महंत कमल नयन दास कहैत छथि जे भगवान के न्याय सँ कियो नहि बचि सकैत अछि। ओ पूरा मामला केर पारदर्शी जांच के मांग कयने छथि। दरभंगा हवाई अड्डा पर यात्री के जल्द महानगर के तुलना में आधुनिक सुविधा के लाभ भेटत। राजस्थान सं दूटा अत्याधुनिक एरो ब्रिज एयरपोर्ट पर पहुंचल अछि। एकरा नव टर्मिनल भवन सं जोड़बाक प्रक्रिया शुरू भ गेल अछि। एक बेर परिचालन में आबि गेलाक बाद यात्री सीधा टर्मिनल भवन सं विमान में चढ़ि सकैत छथि, जाहि सं बस सं रनवे धरि जेबाक जरूरत नहि रहत। ओमान के तट पर काल्हि बृहस्पति के एमटी जलवीर टैंकर के इंजन रूम में आगि लागल। सरकारी सूत्रक अनुसार पोत सं धुआं निकलैत देखल गेल। टैंकर में भारतीय चालक दल छल। अपने के जनतब दऽ दी जे ओमान के तट पर ई घटना घटल अछि आ जहाज पर सवार सब भारतीय चालक दल के सदस्य सुरक्षित छथि। टीएमसी द्वारा बागी विधायक ऋतब्रत बनर्जी के नेता प्रतिपक्ष के रूप में देल गेल मान्यता के चुनौती देबय वाला याचिका के सुनवाई के दौरान हाईकोर्ट ई जानबाक कोशिश कयलक जे स्पीकर कोनो विधायक के ओकर मूल पार्टी के इच्छा के विपरीत नेता प्रतिपक्ष के रूप में मान्यता दऽ सकैत अछि व फेर एहि मामला में संबंधित राजनीतिक दल के राय आ आधिकारिक निर्णय के प्राथमिकता देल जयबाक चाही। पेट्रोलियम आ प्राकृतिक गैस मंत्रालय स्पष्ट कयलक अछि कि देश में कच्चा तेल, एलपीजी आ एलएनजी केर पर्याप्त भंडार अछि। बृहस्पति के सरकार उपभोक्ता आ उद्योग के आश्वासन देलक जे आपूर्ति सँ संबंधित कोनो मुद्दा नहि अछि आ घबराहट आ बेसी खरीदबाक जरूरत नहि अछि। अंतर मंत्रालयी प्रेस वार्ता के दौरान पेट्रोलियम आ प्राकृतिक गैस मंत्रालय के संयुक्त सचिव सुजाता शर्मा कहलनि कि प्रमुख पेट्रोलियम उत्पाद के आपूर्ति पूर्ण रूप सँ स्थिर अछि आ हमर रिफाइनरी अपन अधिकतम क्षमता सँ काज कऽ रहल अछि। बिहार विधान परिषद के 10 टा सीट पर नामांकन दाखिल करे वाला सब उम्मीदवार निर्विरोध चुनल गेल छथि। काल्हि सब उम्मीदवार अपन प्रमाण पत्र लेबय लेल विधानसभा पहुंचलाह। एहि में भोजपुरी सुपरस्टार पवन सिंह, संजय मयूख, शीला पंडित आ अनिल ठाकुर के संग संग जदयू के निशांत कुमार, भारती मेहता, शिवरानी देवी प्रजापति, ललन प्रसाद, लोजपा केर अशरफ अंसारी आ राजद केर सुनील कुमार सिंह के निर्विरोध विधान पार्षद घोषित कयल गेल अछि। राजस्व एवं भूमि सुधार मंत्री डॉक्टर दिलीप कुमार जायसवाल विभागीय मुख्यालय सं वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम सं राजस्व कार्य के समीक्षा के 12म दिन दरभंगा आ शेखपुरा जिला के राजस्व कार्य के विस्तृत समीक्षा कयलनि। समीक्षा के दौरान ओ कहलनि कि राज्यक अंतिम व्यक्ति धरि ऑनलाइन राजस्व सेवा के पहुंच के आसान आ प्रभावी बनाबय के लेल प्रत्येक पंचायत में कंप्यूटर ऑपरेटर सह क्लर्क के नियुक्ति कयल जायत। कांग्रेस महासचिव के सी वेणुगोपाल काल्हि ममता बनर्जी के नेतृत्व वाला तृणमूल कांग्रेस के कांग्रेस में विलय के खबर के सिरा सं खारिज क देलनि। ओ एहि चर्चा के पूरा तरहे अफवाह आ निराधार बतौलनि आ कहलनि कि ई मात्र अफवाह अछि। डॉक्टर भीमराव अंबेडकर सभा कक्ष में जिला परिषद दरभंगा के अध्यक्ष पद के लेल शांतिपूर्ण एवं विधि सम्मत वातावरण में संपन्न भेल चुनाव में रेणु देवी निर्विरोध चुनल गेली। कहल जा रहल अछि जे नामांकन प्रक्रिया में केवल रेणु देवी के नामक 2 सेट आयल छल आ रेणु देवी के खिलाफ कोनो अन्य प्रत्याशी नामांकन नहि कयल जबाक कारणे हुनका बिना मतदान के विजयी घोषित क देल गेल। अपने के जनतब दऽ दी जे निर्वाचन के संपूर्ण प्रक्रिया प्रेक्षक सह अपर समाहर्ता आपदा प्रबंधन समस्तीपुर राजेश कुमार सिंह केर निगरानी में संपन्न भेल। जिला विधिक सेवा प्राधिकार दरभंगा के तत्वावधान में बेनीपुर आ बिरौल अनुमंडल के पारा विधिक स्वयंसेवक सभक लेल बिरौल न्यायालय सभागार में एक दिवसीय प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित कयल गेल। प्रशिक्षणक मुख्य उद्देश्य स्वयंसेवक सबके विधिक जागरूकता, निःशुल्क कानूनी सहायता आ सरकारक जनकल्याणकारी योजना सभक जनतब द समाजक कमजोर वर्ग धरि प्रभावी सहायता पहुंचेबाक लेल सक्षम बनेनाइ छल। समाज सुधारक दिशा में बाबा यात्री नागार्जुन केर भूमिका अत्यंत महत्वपूर्ण रहल अछि। ओ अपन दमदार लेखनी सँ जीवन पर्यंत वर्चस्ववादी सत्ता के विरुद्ध प्रतिरोध के संस्कृति के समृद्ध कयलनि। हुनकर खासियत छलनि जे ओ जनहित के विरुद्ध काज केनिहार के कखनो नहि बकसलनि। हुनक सोच आ विचार के दृढ़ संकल्प के संग साकार कयल जायब हुनका प्रति सुच्चा श्रद्धांजलि होयत। ई गप ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय केर मैथिली विभाग के अध्यक्ष प्रोफेसर अरुण कुमार कर्ण बृहस्पति दिन जनकवि बाबा यात्री नागार्जुन के 115 जयंती पर विद्यापति सेवा संस्थान आ विश्वविद्यालय मैथिली विभाग के संयुक्त तत्वावधान में आयोजित कार्यक्रम में अपन विचार रखैत कहलनि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली।